दर्शकवृंद नमस्कार। हम अमित ठाकुर अपन विशेष में अहाँ सबके स्वागत करै छी। नेपाल में संघीय लोकतांत्रिक गणतंत्र शासन व्यवस्था अयला लगभग एक दशकसँ कनिक बेसी भेल छै। एहिसँ पहिने राज संस्थाके रूपमे रहल छलै एहि देशमे शासन, ओहिसँ पहिले ओ विभिन्न विभिन्न पछिला 7 दशकमे विभिन्न किसिमके प्रणाली एहि देशके लोकसब देखलकै। आम निर्वाचन भेला 3 साल भेलैए, लेकिन अपेक्षाकृत लोकके संतुष्टि प्राप्त नहि भेलै। आब जेना जेना धीरे धीरे वितृष्णा बढ़ल जा रहल छै तऽ शासन व्यवस्थे पर प्रश्न उठनाइ सेहो लाजमी भऽ रहल छै। आ ओहिके विस्तारमे जँ यदि देखल जाय तऽ पछिला किछु दिनसँ राज संस्थाके समर्थनमे देशमे विभिन्न प्रदर्शन सब सेहो भऽ रहल छै। आम संचारमे आम जनमे आब ई सब बात सब उठऽ लगलैए जे की संघीयता एहि देशमे काज नहि लगतै, राज संस्थाके की जरूरत पड़ि गेलै। जँ यदि हमर अहाँके प्रदेशके बात करी तऽ एतौ भी व्यापक रूपमे प्रदर्शन सब भेलै। जनकपुरमे, गौरमे, तहिना देश भरिमे, काठमाण्डूमे, नेपालगंजमे सेहो प्रदर्शन भेलै जे राज संस्थाके समर्थनमे रैली सब निकालल गेलै, हजारोके भीड़ देखल गेलै। इएह सब विषयमे बातचीत आइ हमसब खास केंद्रित भऽ कऽ करब। हमरा सबके साथमे छथि चंद्रमोहन चौधरी जी, राज संस्थाके समर्थन करै छथि, हुनका संगे बातचीत करब आइके अपन विशेषमे। बहुत बहुत स्वागत अछि अपनेके। Thank you. शुरुआत एतऽसँ किछुए दिन पहिले भेलैए जे जनकपुर धाममे बड़का रैली निकललै राज संस्थाके समर्थनमे, हिन्दू राष्ट्र कायम होबऽके चाही। सबसँ पहिले एतहिसँ की विचार रहलै अहाँके एखन जे रैली एखन निकलनाइके की महत्व छै? के रैली के निकालै छै? स्वतंत्र हिसाबसँ राजाके समर्थक सब कहले जे रैली आब रोड पर उतरलथि लोक सब, खास कऽ कऽ कोनो तेहन बैनर तऽ देखल नहि गेलै, राष्ट्रीय झंडा राजा के अथी लऽ कऽ निकललै। तो सब जतेक भी बैनर लऽ कऽ निकलल छै आ जतेक भी निकलि रहल छै ओ राजावादी नहि छै। लेकिन तऽ राज संस्था के समर्थन में नारा ओ सब लगेलथि। नेपाली छै ओ सब, नेपाली छै, स्वतंत्र नेपाली छै। एखन तक कोनो एहन जे छै राजावादी कहि कऽ जे छै बैनर लागल आदमीके, जाहिमे आ पूर्व जर्नल छै, सैनिक छै पूर्व, वर्तमान प्रहरी सबके सेहो देखै छियै एहिमे हम जय जयकार करैत। आम नेपाली छै, ओ झण्डा लऽ कऽ आयल छै। एहि भीतरमे जे छै कोबी लऽ कऽ अपन झण्डा सेहो अबै छै, देखै छियै। तऽ नेपाली जनताके स्वतन्त्रता छै अहाँके, ओ हर नेपाली जनता हर बेर परिवर्तन चाहलकैए, लेलकैए। 7 सालमे राणाके विरुद्ध लायल छै, पंचायतीके विरुद्ध लायल छै। हँ, तऽ संघीय लोकतांत्रिकके विरुद्ध जनता जे छै परिवर्तन नहि चाहतै, किएकि एहन कोनो गारंटी वाला एहन कोनो स्थिति नहि देखा रहल छै। देशमे शान्ति सुरक्षा नहि छै ठीकसँ। देखै छियै प्रधानमंत्री स्वयं अपन कार्यालयमे काल्हि नहि गेल। हँ, एहिठामसँ प्रहरी कहै छै असुरक्षित, प्राइम मिनिस्टरके नहि जाय दै छै अपन कार्यालय, अपन कार्यकर्तासँ भेँट करऽ। ई सबसँ बड़का देशके व्यवस्थाके दुर्दशा छै लोकतंत्रके, जकरा संघीय लोकतांत्रिक आ संघीय लोकतांत्रिक अहाँ सबके गवर्नमेंट नहि कहलक हँ। एहिठाम 2077 6 1 गतेके मंत्रिपरिषदके निर्णयसँ तऽ हमरा बुझाइए कि प्रधानमंत्री कार्यालयके निर्णय अहाँ सबके पालन करऽके चाही। संघीय विरोधो भेलै ने जे लेकिन सरकार एकर सरकारके सरकारके निर्णय अहाँ मानबै कि नहि मानबै? ओहिके तऽ लेकिन लोकतांत्रिक संघीय लोकतांत्रिक व्यवस्था तऽ छै ने देशमे, नाम मात्रे ओ कहलकै नेपालके आगाँ ओ नहि लगतै। हम की कहै छी, संघीय लोकतांत्रिक गणतंत्र जे छै अहाँ व्यवस्थाके बात कऽ रहल छी, ओ व्यवस्थामे ओ व्यवस्थे नहि कहलकैए, ओ लाधे लए नहि कहलकैए लिखितम रूपसँ बाजनाइसँ। तऽ सरकारके निर्णयके अहाँके मानबै, अहाँ जँ नहि मानबै तऽ आम नेपाली नहिए मानि रहल छै ने, एखन देखै छी रोडपर उतरि रहल छै। एकरा एना कऽ कऽ सेहो लेल जाय जे वर्तमान सरकार आ वर्तमान सत्ताधारी पार्टी जे छै ओएह ई व्यवस्था हटबऽ पर लागल छै। आब जब प्राइम मिनिस्टर स्वयं कहि रहल छै कि संघीय लोकतांत्रिक गणतंत्र नहि लिखऽ लेल विदेशी कूटनीतिक सबके, स्वयं सरकारके, तऽ मंत्रिपरिषदके निर्णय छै। आ ओना हमरा बुझाइए एकरा जे छै अहाँ आ संघीय सांसद व्यवस्थासँ एहि निर्णयके जे छै खारिज करऽके चाही, कियाकि संघीय लोकतांत्रिक गणतंत्रसँ एकरा जे छै सब ई हाउससँ एकरा जे छै डिसीजन कयल छै संविधान बनऽ कालमे। संविधानमे बुन्दोमे किछु लिखायल छै संघीय लोकतांत्रिक गणतंत्र कहि कऽ, ओ जे छै अहाँके सब दिन जे छै असोज 3 गते मना रहल छै सरकार। तऽ ओकरा ओहिठामसँ जाकऽ बहुमतसँ हटाबऽके चाही, नहि कि सरकार जे छै अपन एकल निर्णयसँ हटेलकै। भऽ सकै ई सरकारके प्रस्तावसँ काल्हि लऽ जाय, हँ ओ सरकारके आन्तरिक व्यवस्था छै। एखन हमसब सुनलहुँ हँ कि नेपालमे कि राजाके जे छै माँग भऽ रहल छै, राजा ई राजाके राजा हटल नहि छथिन, राजा छेबे करै। नेपाली जनता परिवर्तन चाहै छै, कार्यकारिणीमे राजाके चाहै छै। हमसब 601 601 कहियो पहुँचलियै नहि, लेकिन 601 के जे व्यवस्था छै ओकरा हमसब चाहै छी हटा दी। मेन बात छै कि ई लोकतंत्रपर जे छै अपनेके संहिता भारी पड़ि गेल छै। हमसब देखैत रहै छी एकटा सीडो अहाँके चलबै छलैए एकटा जिलाके, आइ एकटा जे छै जिलामे देखबै 10 बेर 5 बेर अहाँके मन्त्रीके गाड़िए सब जाइ छै। बजट सब सब कतऽसँ हेतै? सब जा रहल छै ओकरा सबके पालक पोसऽमे, तऽ अहाँके पालकके कोन जरूरी एतेक आदमीके? भ्रष्टाचार ओनाहिते देशमे जे छै सुरक्षाके व्यवस्था ओनाहिते, इम्तहान सब अबै छलै पैसा सब ओ अहाँके कोरोनाके लऽ कऽ अहाँके पूरा डिस्टर्ब छै अहाँके। विदेशी जे छै जे अहाँके अबैए जे एखनो तऽ ओ जे छै अहाँके नेता सबके पालैमे एकरा सबके पेट्रोल डीजल खान पीन घर निवास एहिमे चलि जाइ छै सरकारी कोष। तऽ ओ जे छै व्यवस्था आ एनाहितो संघीय लोकतांत्रिक गणतंत्र जे छै अहाँके हम बता दी एकटा बात, दुनिआँमे कहै छै सबसँ नीक व्यवस्था छै लोकतंत्र, राजतंत्रके निरंकुश मानल जाइ छै, बराबर ने? लेकिन एहिठामके व्यवस्था जे छै अहाँके कनि दोसर चीज छै। एहिठाम जे छै अहाँके भौगोलिक देखियौ, एकर बनावट देखियौ, एकर धर्म देखियौ, धार्मिक अथी स्थितिसँ दूगो जे छै अहाँके आजू बाजूमे चट्टान यऽ ओहि स्थितिमे, आओर दुनिआँमे कतहु भी अहाँके एकल नेतृत्वमे अहाँके राष्ट्र संस्था जे छै राष्ट्र निर्माण नहि केने छै, नेपालेमे छै नेतृत्व, नेपाली जनताके साथ मिलकऽ नेपालके एकीकरण भेल छै। ताहि लेल जे छै एहि दुनिआँके जे छै निरंकुश राजतंत्रसँ एकरा नहि जोड़ियौ। ई हर बेर जे छै त्यागे देने छै अहाँके। स्वयं राजाके ज्ञानन्दके देखियौ, ओ जे छै जनताके नासो जनताके सौंपि देलखिन। चाहथिन तऽ बहुत किछु होइतै, हम ओहि तरफ नहि जायब। नहि, एखन आब ई चीज बुझऽ चाहै छी, संघीयता व्यवस्थे खराब भऽ गेलै या ओ व्यवस्थाके चलबऽवला जिनका जिम्मा देल गेलै जनता द्वारा, जनप्रतिनिधि कहि लियौ या अन्य अन्य जे शब्द यूज कऽ लिअ, तऽ ओ व्यक्ति खराब भेलथि कि व्यवस्थे खराब भऽ गेलै? राजा खराब रहै, राज संस्था खराब रहै कि चलाबऽवला आदमी खराब रहै, ओहि तरफ अहाँ नहि जेबै। फेरो मण्डलिया सब मण्डलिया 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 सबके कारण देश, सुनू, गुंडा तंत्र रहै ओहि टाइममे, ओहि टाइममे मण्डलिया सब रहै जकर हुकुमबाजी चलै। हम मानै छी ओ बातके, राजा राज संस्था खराब नहि रहै। एखनो जे छै अहाँके लोकतंत्र खराब नहि छै, संहिता खराब नहि छै, हम मानै छी ओ बातके, लेकिन ओकरा व्यवस्था खराब छै। अहाँ किछु गंगा जलके बोतलमे दारू ढारि देने, दारूके बोतलमे गंगा जल ढारि देने छी। एहन स्थितिमे अहाँ जे छै आब की करबै? अहाँ देशके देखै छी परिस्थिति, भविष्य केहन छै अहाँके, देशके भौगोलिक देखै छी अहाँ, ओहिठाम अहाँके संहिताके जरूरत नहि छै अहाँके, सीधा बात छै। अहाँ जे छै एकटा टुकड़े टुकड़ामे कतेक टुकड़ा करबै? अहाँके 14 अञ्चल 75 जिला काफी है अहाँके। अहाँके अन्तिम संविधान सबसँ सुन्दर अहाँके 47 यऽ, ओहिमे सारा थोक छलै। हँ, राजा केहन राखऽके चाही ओहिपर अहाँके बहस करिती। अरे बहुत किसिमके राजा होइ छै ने, कार्यकारिणी होइ छै आदि इत्यादि राजा होइ छै। अहाँ केहन किसिमके राजा राखब? राजेके अहाँके राजेसँ छलै राज संस्थाके अहाँ जे छै संविधानमे इज्जत नहि कऽ कऽ 72के संविधान प्रजातांत्रिक शक्ति सब जे छलाह ई भटकि गेलियै। देखै छियै रामचन्द्र पौडेलके पकड़िके थुनि देने छै, ई सब की छै? अराजकता छै ने यौ। आँय आ ई जे छै लोकतंत्रके बहानामे जे छै अहाँके ओ एमाले अहाँके गलती केने छै। अहाँके जे छै माओवादीके छै एतेक खून खराबामे के मतलब एमालेके सेहो हाथ छै, नेपाली नागरिक जनता हुनका सबके पठेलनि। हँ, एतै के जनता हुनका सबके वोट दऽ कऽ जितेलखिन, एहि देशके जनता हुनका सबके आइ सत्तामे पहुँचा देने छै। राजाके एहिठाम के स्वीकार केने छै? इंग्लैंडके जनता नहि। एखन तक किछु छिटपुट मात्रामे आबि रहल छै सड़क पर हरेक किसिमके लोक। छिटपुट नहि, अहाँके बता दी, मधेश आंदोलन, तराई आंदोलन, मधेश कहै छै जे ई प्रदेशके अलग करी। सेहो लोक छथि। मधेश बहुत आंदोलन, किसिमके लोक छै, बहुत मधेश किसिमके मधेश लोक छै, आंदोलन, ताहि लेल तराई हम आंदोलन, कहलहुँ हँ। मधेश आंदोलन, तराई आंदोलन, जे भी आंदोलन भेलै अहाँके, हँ, ओ एनाहिते भेलै। 1000, 2000, 4000, ओ बादमे एकटा विशाल रूप लेलकै। तऽ ओ अहाँके एखन राजा सबके आदमी सब नहि आयल छै, राजावादी सब कहै छै, ओ सब नहि आयल छै। एखन सिर्फ नेपाली जनता छै। जँ एकरा नेतृत्व चाही काल्हिके तारीखमे तऽ भऽ सकैए, आबि सकैए। कैलाकि ओ मासके तितिर बितिर नहि होबऽ देतै। एकरा नेतृत्व चाही, ओ राष्ट्रवादीके लेतै, राज संस्था राजाके चाहि सकैए काल्हिके तारीखमे। अच्छा, राजा आओ देश बचाओके नारा लागि रहल छै। एहिमे ई बुझै छी चौधरी जी जे की कहै छै, पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह अपने एक्टिवली आबि कऽ ओतेक नहि बाजि रहल छथि। भविष्यमे ई बुझाइए जे जेना मानि लियौ समर्थनमे सड़क पर लोक सब उतरि रहल छथि तऽ हुनका आबऽ के चाही, से अपनेके विचार अइ? देखियौ, राजा आओ देश बचाओके नारा लागि रहल अइ, बराबर जनता सड़क पर उतरि रहल छै, परिवर्तन जनताके चाही। राज संस्था एहि देशके गारंटी लऽ सकैए कि हम तोरा जे छै ई देश बर्बाद नहि होबऽ देबौ। अन्य नेताके मुख्यमंत्री बना दियौ, प्रदेश प्रमुख बना दियौ, किछु बना दियौ, समझौता ककरोसँ आजू बालूसँ कऽ लेत। राजाके श्रीपेच देश सुरक्षित रहतै तखने भेटतै। अन्य जगह राजा ज्ञानेन्द्रके मुकुट नहि भेट सकैए। ओहिके लेल ओहिके लेल ओहिके लेल राजाके देश सुरक्षित राखऽ पड़तै। ताहि लेल राजा पर लोक जनता एहि लेल निर्भर करै छै, कमतीमे देशके साथ गद्दारी राजा ज्ञानेन्द्र नहि करत, ओ आम जनताके विश्वास छै। एखन जो यदि बात कयल जाय तऽ अपनेके बुझाइए जे देश असुरक्षित भऽ गेलै? प्राइम मिनिस्टर अपन कार्यालय नहि जा रहा। भाई साहब, हम ज़्यादा बात नहीं करब, जस्ट लास्ट न्यूज छै अहाँके। अहूसँ लास्ट न्यूज छै कि अहाँके एकटा प्रजातांत्रिक इतिहास पर नेपाली कांग्रेसके अहाँके टॉप लेवलके जे प्रधानमंत्रीके दावेदारी छै ओकरा पकड़िके थुनि देने छै महाराज। अहाँ ई एहिसँ बेसी असुरक्षित देशके अहाँ की कहबै? आम नगारी आम नागरिक भूखे मरि रहल अइ, हँ, एकदम बेटी रोटीके बलात्कार भऽ रहल अइ, हँ, भूखे मरि रहल अइ, हँ, देशके अर्थव्यवस्था खतम भऽ रहल अइ। एकरा की कहबै? लोकतंत्र? एहने लोकतंत्र होइ छै? कतऽके लोकतंत्र छै ई अहाँके? राजामे नहि छलै से नहि, हम प्रश्न करल जाय, राजतंत्रमे नहि छलै, समझ गेलियै अहाँ? राजतंत्रमे नहि छलै से बात नहि छै, लेकिन अहाँ मूल्यांकन करियौ, ग्राफ देखियौ, एतेक नहि छलैए। ओहिठाम डिसिप्लीन छलैए। पूर्ण सोना पूरासँ सोहाग नहि बनै छै, एहिमे फेटल जाइ छै। घटना तऽ हमरे यहाँके समाजमे भेलै, ठीक, ई बात स्वीकार करल जा सकै जे ग्राफ बढ़लैए, क्राइम बढ़लैए, स्थिति खराब भेल छै, एहिमे कतहु दू मत नहि छै। लेकिन मानि लेल जाओ काल्हिके दिनमे राज संस्था फिरता हेतै तऽ ई सब चीज नहि हेतै, तकरे कोन गारंटी छै? राज संस्था फिरता नहि हेतै, राज संस्था छै नहि, एखन तऽ नहि। हम बता रहल छी अहाँके, राज अहाँके फेर कहब, राज दरबार तऽ छै नहि यौ, जकरा के संग्रहालय बनेने छी अहाँसब, ओहिमे एखनो राजा ज्ञानेन्द्रके माँ छथिन, दादी छथिन, महेन्द्र मंजिलमे, त्रिभुवन मंजिलमे। एहिठाम प्रचण्डके परिवार या गिरिजा बाबूके परिवार नहि छनि। अहाँ राजा अपना अथीसँ बाहर निकलि गेला, दरबारसँ नागार्जुन गेला, सरकार व्यवस्था केने छै, सरकार कर तीरै छै। आइ राजाके जे सिक्योरिटी दै छै ओकर सरकार पैसा दऽ रहल छै जनताके करसँ। मने सीधा कहियौ राजाके पालि रहल छै एखन जनताके करसँ। लोकतंत्रमे दुनिआँमे कतऽ छै ओ कहू तऽ हमरा? नहि छै। राजाके पूरा व्यवस्था, सिक्योरिटी, सब चीज गवर्नमेंट कऽ रहल छै, जकरा अहाँ कहै छियै लोकतंत्र, तकर गवर्नमेंट कऽ रहल अइ। किया कऽ रहल अइ? राजाके दुनिआँमे फाँसी देल जाइ छै, देशसँ निकाला कऽ दै छै, लेकिन अहाँ सिक्योरिटी दऽ रहल छी, जनता जे जयकार कऽ रहल छै। की छै, की छै ओ? ताहि लेल हम कहै छी राज संस्था। हम अहाँके बता दै छी, अहाँ एहिके बात समझल करू, अहाँ पत्रकार छी, बहुत बढ़िआँ पत्रकार छी। राज संस्था नेपालमे छै, कार्यकारिणीसँ ओकरा हटायल गेल छै आओर अहाँ पूर्ण नहि भेल छी। अहाँ लोकतंत्र एखन प्रक्रियामे छै। लोकतंत्र एखन जे छै स्थायी रूपसँ जे अहाँके नहि छै। लोकतंत्र एखन प्रक्रियागत छै, एखन प्रैक्टिस भऽ रहल छै। जाहि दिन जे छै पूरा प्रैक्टिस एकर भऽ गेलै, आम निर्वाचन भऽ गेलै, मध्यावधि निर्वाचन भऽ गेलै, ओकर अन्तिम पॉइंट ई छै एहि या जन्म संग्रह भऽ गेलै यदा कदा, हँ, तखन अहाँ ओहिठामसँ जे छै अहाँ डिसीजन लऽ सकै छी कि हमरा की करऽके चाही। अहाँ अहाँ लोकतंत्र थाही नहि भेल। लोकतंत्र थाही भेलाके बादे अहाँ जे छै पूर्व राजा सेहो कहि सकै छी, या राज संस्था जे छै हटि गेलै देशसँ से कहि सकै। कार्यकारिणीमे एखन राजा नहि छै, जे कार्यकारिणीमे राजा सब छलखिन हेँ। राज संस्था जँ यदि फिरता आबय तऽ ओहिके स्वरूप पर सेहो चर्चा मानि लियौ राजा राज संस्था समर्थकके बीचमे सेहो होइत हेतै। तऽ पूर्ण रूपसँ पुरनके अवस्थामे आनल जाय, जेना निरंकुश राज संस्था कहै छै या फेरो संवैधानिक राज संस्था कहल जाय, स्वरूप की भऽ सकै छै? राज संस्थाके जो कार्यकारिणीमे नेपाली जनता जे अगर लेथिन, कार्यकारिणी अधिकार राजामे देतनि, तऽ हमरा बुझाइए सबसँ बेटर अहाँके 47के संविधान हेतै। संवैधानिक राजतंत्र आओर बहुदलीय प्रजातंत्र नेपालमे जरूरत छै। आइके दिनमे अहाँ समझबै दौरा सलवारवला जे राजतंत्र अहाँके ओ आब विकल्प नहि छै, ओकर विकल्प खोजऽ पड़तै। मतलब 47 के संविधान अनुरूप ओहन व्यवस्था आबे से ओहूमे परिवर्तन चाही अहाँके, ओहूमे परिवर्तन चाही अहाँके। हँ, ओहिमे अहाँ परिवर्तन करू, 47मे सेहो परिवर्तन हेतै अहाँके। ताहि लेल जे छै राजतंत्र राजतंत्र लाबऽके लेल अहाँके जनता सब जे छै इच्छुक छै कि 47के संविधानमे डेमोक्रेटिक पार्टी सब इच्छुक छै अहाँके, ओहो सब चाहै छै, ओहो सब भीतर हिन्दू राष्ट्रके बहानासँ आबऽ चाहैए। ताहि लेल जे छै या देशके जे छै अहाँके दुर्घटना भेलै, माओवादी सत्ता कब्जा करऽके छै एमालेके बनाकऽ, एमालेके प्रयोग कऽ कऽ, अन्य पार्टीके प्रयोग कऽ कऽ, जँ बाध्यतावश पार्टी अध्यक्ष एखन कामरेड बनल है प्रचण्ड, बाध्यतावश ओकरा जे छै बहुमतसँ पार्टी अपन जे एखन नेकपा अपन जे एखन संयुक्त छै अहाँके पूर्व एमाले आओर माओवादीके जे संयुक्त छै एकटा अहाँके पार्टी बनल, ओ पार्टी जे छै एखन प्रचण्डके अध्यक्षता देलकैए एक तरफ एकटा, दोसर अध्यक्ष आ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली छथि। काल्हि जे छै अगर पार्टी बहुमतसँ प्रधानमंत्रीके फिरता केलकै वा पार्टीके जिम्मेवारी दोसरके देलकै, ओना सहमति केने छै 9-9 महीनाके, अगर जे प्रचण्डके हाथमे सरकार गेलै हँ तऽ ई देशके दुर्दशा से भऽ सकै, काल्हि अहाँके सैनिक शासन लागि सकै डायरेक्ट। चर्चा आगाँ बढ़ेबे करब, एखन छोट छिन व्यावसायिक विश्रामके समय भेल अछि, विश्रामके बाद फेरसँ बातचीत करै छी। व्यावसायिक विश्राम के बाद अपन विशेष में फेर से स्वागत है अहाँ सबके। हम छी अमित ठाकुर, आइ हमरा सबके साथ में छथि चंद्रमोहन चौधरी जी। आइ बातचीत कर रहल छी पछिला घटनाक्रम पर हमसब, जे राज संस्था के समर्थन में लगातार पछिला 2 हफ्ता से हरेक दिन कतौ ने कतौ रैली निकलि रहल छै, ओहि विषय में केंद्रित भऽ कऽ बातचीत कऽ रहल छी जे आब एकटा नया बहस सेहो शुरू भेल छै जे की व्यवस्था परिवर्तन करऽ के समय आबि चुकल छै, जनता कतेक निराश भऽ चुकल छै, एहि सब विषय में बातचीत कऽ रहल छी। चंद्रमोहन जी, बहुत रास बातचीत भेलै, लेकिन फेरसँ आब वर्तमान स्थितिमे अबै छी। संघीय लोकतांत्रिक जे एखन के व्यवस्था छै, ई बात सेहो सच छै जे जनता जते अपेक्षा केने रहै ओतेक काज नहि भेलै, जे जे वादा कयल गेल रहै ओ पूरा नहि भेलै। यद्यपि एखन के जँ यदि अवस्था देखल जाय तऽ सबसँ खराब स्थिति अहाँके की बुझाय जे ई व्यवस्थाके सबसँ नकारात्मक पक्ष हमरा अहाँके देश पर की पड़लै? लोकतांत्रिक गणतंत्र के अयलासँ सबसँ बड़का असर ई पड़लै कि अहाँके राष्ट्र असुरक्षित भऽ गेल। दोसर बात, नेपाली जनताके जतेक युवा सब छल अहाँके, देखै छियै कतेक महीनासँ इसकुल धियापुता सब नहि जाइए। युवा पर पहिलोके कहै छै आन्दोलन सब, विभिन्न आन्दोलनमे युवा सब, लेकिन जतेक शहादत अहाँके युवा सब एहिबेर देलक हँ, एहिबेरमे क्षेत्र क्षेत्रीय आन्दोलनमे शहादत कऽ देलकै एहिठाम लोकतंत्रके नाम पे। युवा सबके भविष्यके साथ मेन बात खिलवाड़ भेलैए, एहिठामके आर्थिक व्यवस्था पर खिलवाड़ भेलैए, एहिठाम अहाँके स्वतंत्रता जे छै आम नागरिकके पर हनन भेलैए। ओतेक जे छै पार्टिएके नेता सब कहै छै एतेक तर राजा ज्ञानेन्द्रोके बेरमे नहि होइत रहै। तखन जेकरा सब पर जे सरकार करबै छै, तऽ हमरा सबसँ असर पर बुझाइए कि संघीय लोकतांत्रिकके जे छै दुनिआँमे अगर लोकतंत्रके कतहु जे घिनाबऽवला जे होइ छै, लोकतंत्र कतेक डटी होइ छै, तऽ अहाँके लोक नेपालके देखा देत। से बात आजू बाजूके लोकतंत्रके खराब लगै छै। भाइ हमसब जे छै सहयोग केने रही, ई लोकतंत्र हमरा सबके इज्जत पर भारी पड़ि गेल। सबसँ बड़का ई बात छै देशके असुरक्षित युवा सबके साथ खिलवाड़ भेलै भविष्यके साथ। सब एहि व्यवस्थामे रहि कऽ ई स्थिति तऽ बदलल जा सकै छै ने? हँ, बदलल जा सकैए जँ अहाँके नेता सब जे छै युवा पुस्तासँ, बौद्धिक वर्गसँ, शैक्षिक वर्गसँ जे होइ छै ओहन ओहन व्यक्तित्व सबके जे छै अहाँके जे राजनीतिके दलेमे कहबै, अगर जे एहिमे होइतै राजनीतिक दलमे, एखन हम ककरो ई नहि कहबै, अन्यथा नहि लागै अहाँ सबके, हँ, लेकिन जे सही बात कहबै, हम कतेक लोकके देख, अहाँ गमछा पहिर लेली तऽ बड़का राष्ट्रवादी नहि भऽ गेली, हम जे बैचे लगा लेली तऽ बड़का राष्ट्रवादी नहि भऽ गेली। ओकर मूल्यांकन जे छै अहाँके ओकर नेतृत्व करै छै। तऽ नेतृत्व वर्गके जे एखन जे कमी कमजोरी देखल गेल छै अहाँके संघीय लोकतंत्र गणतंत्रमे, हँ, ओ जे छै अहाँके लोकतंत्रके अपमान कऽ रहल छै। अहाँके बाजऽ नहि अबै छै अहाँके सांसदके, एकर घरवला बजै छै पाछूसँ। हाउसमे अहाँके पन्ना बजै छै, के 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 मिमी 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 बजै छै। हँ, बर्तन माँजऽवला सब अहाँके, हम ओकरा नहि कहै छी नेतृत्व नहि छै अहाँके, अहाँ समानुपातिकमे जकरा तकरा अहाँ धऽ देने छी, अहाँके पैसामे बिकायल छै। अहाँके नेतृत्व वर्ग अहाँके खराब छै। संघीय लोकतांत्रिक गणतंत्र दुनिआँमे कतहु खराब नहि होइ छै, व्यवस्था खराब नहि होइ छै, व्यवस्थापक नहि करऽवला व्यवस्था व्यक्तित्व खराब होइ छै, नेतृत्व खराब होइ छै। ओ सब तऽ आब मानि लेल जाउ परिवर्तन भऽ सकैए। आओर विद्वान सब छी, अहाँ सब छी, हम सब छी, बहुत आदमी छै सुनै छथि, से सबसँ एहि मध्य छथि। अहाँके एखनो युवा सब जे छै पार्टीके तहमे जे छै बढ़िआँ बढ़िआँ लड़का सब छै, ग्रेजुएट लड़का सब, लड़की सब, बहिन सब छै, माँ सब छथिन, काकी सब छथिन, नहि हुनका सबके नहि दै छै नेतृत्व करा। उएह बुढ़बा सब छै जे कांग्रेसीमे छलाह, ओहिमे से फुटि गेल मोहन ठाकुर, ओहि एमालेमे छलाह, ओही सब फुटि गेल रामचंद्र दुनिया जान सब जे मधेश करैए। हँ, नया के अहाँके बताउ ने हमरा। अहाँके अहाँके उपेंद्र यादव कतऽ छलै? माओवादीमे छलै। सुनू ने, उएह सब कहै छी, उएह सब सब अपन जे छै फोड़ि फोड़िके फोड़ि फोड़िके पठेने। नया जनताके भीड़सँ एकटा आदमी नया नेतृत्व करऽ नहि आयल, एक दूटा आयल छै, ओकरा दबा देने छै। हमहूँ अहाँ तऽ मानि लेल जाउ, जँ समाजके बात करै छी हम अहाँके, मतलब समाज नया नेतृत्वके तऽ हमहूँ अहाँ स्वीकार नहि करै छी। जेना चुनाव चुनावेके मार्फत अहाँ पहुँचेबै ने, वएह वएह व्यक्ति जाइ छथि, पहुँचै छथि। अहाँ हम कतऽ खसेबै गहना, कतऽ लगेबै तार गाछीमे? चुनाव तऽ भेल रहै, बेसी दिन नहि भेलै, 3 साल भेल छै। अहाँ देखबै, अहाँ जे सोहाग विवाहमे जेबै तऽ एतेक लड़की रहै छै, सिन्दूर एकरा क्रिया लगै छै। व्यवस्था अहाँ लेबै तकरा नहि हम अहाँके सम्मान करबै, तकरा नहि हम स्वीकार करबै, तकरा नहि हम प्रणाम करबै, तकरा नहि हम जे कहै छै जे सोहाग लगबै छै ओहि स्थितिके जे छै हम नेतृत्व स्वीकार करबै। अहाँ अनबे नहि करबै, ओनाहिते ककरो लऽ कऽ हम बैसा देबै, ओना नहि होइ छै डेमोक्रेटिकमे। फेर अहाँ एकरा निरंकुश कहबै। फेर एगो राजाके व्यवस्थामे होइ छै कि जे बढ़िआँ आदमी रहै छै तकरा राजा चुनि कऽ दै छथिन, तिमीले गर्नुपर्ने काम यो हो। ओकरा डिसिप्लिन रहै छै, ओकरा मालूम, ओ छाड़ा नहि रहै छै, ओ छिड़ियाल नहि रहै छै, ओकरामे डिसिप्लिन रहै छै। इतिहास देखियौ अहाँ, कतबो बड़का केओ गुंडा रहै ओकरामे डिसिप्लिन रहै। एहिठाम डिसिप्लिन नामके चीज नहि छै, सिक्योरिटी नामके चीज नहि छै, लॉ एंड ऑर्डर केओ नहि बुझै छै। ताहि लेल अहाँके भऽ सकै हम अपन स्वतंत्र विचार राखब तऽ हमरा 10 साल जे छै सैनिक शासनके जरूरत है। ओ तऽ बेसी निरंकुश भऽ जेतै ने? नहि, कतऽ निरंकुश होइ छै? नहि, निराश भऽ कऽ एके बेर बहुत निरंकुश निराश नहि भेल छी, देशके बाध्यता स्थिति कहै छी हम। ई सब जे छै अहाँके एकटा बात बता दी अहाँके हम, ई सब माओवादी सिर्फ दाव खोजि रहल है। माओवादीमे एखनो खून लागल छै, ओकर अन्य व्यवस्था सब छै, गोइत सोइत दुनिया जहान जतेक छै अहाँके सब ओकरे व्यवस्था सब छै, सब ओकरे। ओ माओवादी गोइतो जी माओवादी रहत, सब छै एखन सब माओवादी अपन एक्टिविटीमे। ओ जनतंत्र जनगणतंत्र लादक खोजैए। ओ के पी शर्मा ओलीके गुमराह केने छै। के पी शर्मा ओली गुमराह नहि केने छै, गलतफहमीमे के पी शर्मा ओली छथि। प्रधानमंत्री जी, प्रधानमंत्री गुमराह भेल छथि से आइ ओ बुझै छथि। अहाँ जे छै देशके स्थिति एहन स्थिति छै अहाँके कि अहाँ संविधान एखन अहाँके 72के संविधान कहै छै अहाँके किछु बुन्दा छै, एहिमे कहै छै अहाँके कि देशमे जे छै अहाँके संविधान परिवर्तन कऽ कऽ अहाँ दोसर संविधान ला सकै छी 2/3 बहुमतसँ। हम शुक्र मनबै छी कि डेमोक्रेटिक पार्टी सब जे जुटि रहल छै जुटै, एहिठाम जे छै एकटा डेमोक्रेटेड प्रजातांत्रिक शक्ति आओर जे छै लोकतांत्रिक शक्ति जे कहबै अहाँके जे नेकपावला, ओकर बीचके लड़ाइ भऽ रहल छै एखन। माओवादीके देबऽके लेल ओसब बाध्य हेतै, स्थिति सेहो आबि रहल अइ। माओवादी एतै जतेक भी अहाँके आयोग सब छै ओहिमे अपन जे एखन नियुक्त नहि भेल छै, एखन खाली छै, हँ ओ सबमे धमाधम भरतै। तोरा सबके की चाही, गोइतोके बजेतै, अहाँ सबके संहिता चाही हम देब, ई के पी शर्मा ओली हटा देलक हँ, हम लादि देब, फेरो दऽ देतै। अहाँके की चाही दऽ देतै। ओ सिर्फ लड्डू बँटतै बहुते, तीसीके लड्डू ओ जे छै लेतै आ ओ सीधा कहतै हमरा जनगणतंत्र दिअ, हम अहाँके संहिता देब। ओ सब खेला छै। ई राष्ट्रके जे छै साथमे जे छै बहुत बड़का गद्दारी भऽ रहल छै, व्यवस्थाके साथ नहि, राष्ट्रके साथ। ओ ककरा साथ की भऽ रहल छै ओ इंटरव्यू ओतेक बड़का हम बात हमरा नहि बाजि सकब। एहिमे एकटा आरो प्रसंग जुड़ि कऽ अबै छै जे देशके हिन्दू राष्ट्र घोषणा कयल जाय। एखन धर्मनिरपेक्ष राष्ट्र छी हम अहाँ, हिन्दू राष्ट्र घोषणा करऽके मांग सेहो राष्ट्र संस्था कायम करऽके साथे साथे अबै छै। दुनू एके साथ केना आबि जाइ छै जुड़ि कऽ? सबसँ बड़का बात जे आदमी पाप केने, जे आदमी बुझे कि हमरा साथ गलती भेल ये राजाके, हमसब राज संस्थाके हमसब जे छै स्वीकार नहि केलिए, कार्यकारिणीमे राजाके स्वीकार नहि केलिए, ओकरा लेल आबऽके लेल बहाना छै हिन्दू राष्ट्रसँ। सीधा बात, हिन्दू राष्ट्रके नामसँ ओ अपन धर्म बचाबऽ चाहैए, राजाके लाबऽ चाहैए। विभिन्न पार्टीमे फुटिके विभिन्न जगह लोक जा रहल छै आ हिन्दूके बात करै छै। ओना हमरा तरफसँ जे पूछी तऽ कोनो भी देशके संगे तऽ अहाँ किया देलियै, भाष वेशभूषा क्षेत्र वएह समझिके ने संहिता देल जाइ छै। तेनाहिते हिन्दू राष्ट्र जे छै अहाँके दुनिआँमे जे हिन्दू राष्ट्र जे नेपालके स्वीकार करै छै तऽ ओकर जे छै बहुमत हिन्दुत्वके आफ्टर 95 96% हँ वा आफ्टर 19 हेतै। हँ अगर सब किसिमसँ एकर जे छै अहाँके ग्राफ देखल जाइ छै, लेकिन उचित अगर सही किसिमसँ अगर मूल्याङ्कन जेना माउंट एवरेस्टके एतेक छै एतेक छै सब रङ्गके करै छै, उचित की छै गवर्नमेंट करै। एहिठामके जे छै 96% तक हमरा बुझाइए कि हिन्दू बाजऽवला आदमी सब छै, हिन्दू छै, हिन्दू छै। जहन हिन्दू जे 76 96% छै तऽ अहाँ जे छै एकरा धर्म हिन्दू राष्ट्र केना नहि घोषणा करऽ चाहै छी? आँय हिन्दू राष्ट्र अहाँ केला हटेलियै? धर्मनिरपेक्ष करऽके बाद हम ई नहि कहै छी अहाँके हिन्दू हिन्दू राष्ट्र संस्था रहै तऽ की मस्जिद नहि रहै? एहिठाम अहाँके दोसर जातिके क्रिश्चियन सबके नहि रहै? आँय सब रहै ने यौ। अहाँके सङ्गे अहाँके हिन्दू राष्ट्र हटबैके की जरूरी छलै जे अहाँ सबके आब भारी पड़ैए? शायद अहाँ दूटा गलती नहि केने रही। ई 47के संविधानसँ अहाँ संशोधन कऽ कऽ जे छै कोन किसिमके राजा चाही ओहिठाम अहाँ जे निर्णय करितियै, हँ आ हिन्दू राष्ट्रमे अहाँ टच नहि करितियै तऽ दुनिआँके कोइ ताकत जे छै संघीय लोकतांत्रिक गणतंत्रके नहि हिला सकै छलै। जाय खतरामे छै। बहुते बात करऽके छलै लेकिन समय सीमा रहबे करै छै। अन्तिममे किछु चर्चा सब कऽ ली। विभिन्न पार्टी सब सेहो ई मांग सब उठा रहल छै, जकर सबसँ जानल पहचानल नाम छै राप्रपा। ओहि पार्टी पर की विचार है अपनेके? ओहो कहै छै राष्ट्र संस्था चाही, हिन्दू राष्ट्र चाही। आब जे छै डायरेक्ट कहबै अहाँके कमल थापा जी छथि, सब चीजमे मंत्री बनल छथि, सब तंत्रमे गेल छथि, घूमि फिर कऽ अयला। हुनको जे छै जनता कहलकै जो तू आब जाकऽ राष्ट्र संस्थाके बारेमे, राजाके बारेमे, हिन्दू राष्ट्रके खुलि कऽ तू जे बात रख, देखबो तू बदलि गेलै अगर तऽ हम तोरा सङ्गे अयबो। तराई मधेश के जे पार्टी अपना आपके प्रतिनिधित्व करै छी कहै छै जे के? जनता समाजवादी पार्टी, ओ कहै छै जे जँ यदि राज संस्था एतै तऽ तराई मधेश के प्रतिनिधित्व गायब भऽ जेतै, एकल राजा एकल भेष ताहि किसिमके स्थिति एतै तऽ हमरा अहाँके लेल घाटा अइ। ओहि पर की विचार छै अपनेके? ओ सब कतऽके छै? नेपालके छै? नेपालेके छै ने? ई कोन पार्टी कहलियै? जनता समाजवादी जनता समाजवादी पार्टी पार्टी। सबसँ बड़का बात छै कि एहिठामके जे जतेक नेपाली छै अहाँके है ने, ओ अपन स्वतंत्र विचार राखि सकैए, ओहो एहिठामके नागरिक छै, है ने। तऽ हरेक आदमी हरेकके विचार छै, ओ विचार कतेकके स्वीकार होइ छै, हँ, ओ बहुमतके बलपर होइ छै, है ने। तऽ बाजऽके लेल सबके स्वतंत्रता छै, है ने, सब बाजै, अहूँ बाजी, हमहूँ बाजब, दुनिआँ बाजब। हमहूँ कहै छियै जय मिथिला, जय देश, जय नरेश, एकदम। आब अहाँ अपन अहाँके जे छै प्रोटोकॉल या अपना हिसाबसँ बाजब, लेकिन हमरा एक विचार हम अन्तिम निर्णय करब एकटा, जे हमर आवाज सुनै छथि, देख रहल छथि हमरा, हुनकासँ हम अनुरोध करबै कि नेपालके निर्माण केने हमरा सबके जे छै एकटा नेपाली कहिके स्वाभिमान देने छथि। हमरा पास जे नागरिकता अइ, जे हमर पास भिसा अइ, ओ नेपाली कहिके हमरा पासमे अइ, ओ हमरा सबके राज संस्था देने अइ नेपालके एकीकरणमे। ताहि लेल हम ई कहब कि राजापर जे बहस होए, अहाँके नीक नहि लागैत हैत व्यक्ति, एहिपर बहस करू, संस्थापर बहस नहि करू। एकर विकल्प देश नहि चाहै छै, ततेक कहब हम। Thank you. बहुत बहुत धन्यवाद अहाँ हमरा सब संगे बातचीत केलहुँ। बहुत बहुत धन्यवाद जे हमरा अहाँ जे छै ई देलहुँ। अजय सर फोन केने छलाह, अजय सरके सेहो thank you. दर्शकवृंद, आइके बहसके समय हमरा सबके एतहि समाप्त होइत अछि। लोकतंत्रके एकटा खूबी इएह रहल छै जे एहि व्यवस्थाके विरोधमे सेहो हम अहाँ बैस कऽ बहस कऽ सकै छी, आ हमर अहाँके चर्चा अहिना जारी रहबे करतै। ताधरिके लेल सम्पूर्ण यूनिटके तरफसँ अपन विशेषसँ हम विदा मङ्गै छी। अपन टेलीविजन देखैत रही। धन्यवाद, नमस्कार।